जते अहाँ कहबै सब कुछ देबै। 1 लाख कहबै तऽ 2 लाख देबै। की बुझलियै तिलक? अहाँ 1 लाख कहबै तऽ हम 2 लाख देबै। अहाँ 5 लाख कहबै तऽ हम 10 लाख देबै। हाँ, अरे ओहिमे दर दुनिया में एक जा जा। जा जा जा। बाबूजी, जूता सुखा दियौ ना, जूता सुखा दियौ ना। जीजाजी, कोन बीमारी छै? जा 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 जा, की भऽ गेलै? जा जा जा। एहिमे तऽ कटि दे। की भऽ गेलै? जीजाजी, एना तऽ मिर्गी आबै छै ना। एकटा हम पढ़ले छलै कि एना मिर्गी आबै छै से भी आदमी एना तोरा करै छै। कहने रहियो कि गोटी खा ले ला, तू नहि बात मानली। हाँ जीजाजी। हो जाइ छलै। जा। कह रहे हैं। हाँ जीजाजी। हाँ, आपके लिए जो लड़का देखने जा रहे हैं, पता है ना? आप भी देख लीजिएगा दिल से कि आपको लड़का पसंद है कि नहीं पसंद है। कुछ भी होगा, क्लियर बोल देना मुंह पे, ठीक है? कुछ भी एक कमी एते ना जीजाजी, तो हम रिजेक्ट मार देबै। बिल्कुल बिल्कुल, हमरे वह वह कह का मतलब छल कि हमर साली एते सुंदर तो ओकरा लिए दुल्हो एकदम सब में एक होय के चाहिए, लाखों में आ एक होय उ के चाहिए। हर कुछ देखे के यहाँ के ये ना। हाँ। चला के, बजा के, पढ़ा के, सब कुछ कऽ के। हाँ, तो वो तो हम, हाँ। कोनो कोनो वर्ड के स्पेलिंग बोलबै ओकरा बोले लेल है ना, पढ़ले है कि नहीं पढ़ले है। कि झूठे के डिग्री लेले है कि तऽ खरीदवो होइ छै सही ना। सही बात कलिए साली एना, जी। हाँ। सही बात कलिए, हाँ। तऽ सब कुछ छानबीन कऽ के करब। अहाँके हम एकलौती साली छी। बिल्कुल बिल्कुल, बाप रे बाप, हमर जिगर के टुकड़ा छी। आ हम अपना साली के लिए जो दुल्हा खोजबै से पता ना लाखों में, करोड़ों में एक। कि पूरा दुनिया कह के बुझनी के दुल्हा खोजल के जीजा। जीजा, हाँ हाँ, ओहि पर हमरो ने गर्व होत कि हमर साली के हमर सारू भाई एते स्मार्ट, एते, क्योंकि अहाँ एते सुंदर छी तऽ अहाँके दुल्हा कते सुंदर खोजबै। सही बात छै। हाँ, चलू चलू। हम तऽ साली सोचै छियै कि हम भगवान हमर साली के एते हुनर देलकै, गुणवती, रूपवती, स्वभावती, तो उनके लिए जो दुल्हा खोजेंगे तो हम कैसे खोजेंगे, जान रहे ना? माय के मायो जीजाजी, हम तऽ जानबो नहि करै छी कि हमरा में कोन कोन गुण है। अहाँके तऽ इहो पता यऽ। अरे बाप रे बाप, आप किसका साली है तो आपको पता है ना? सही बात बाप छै। रे, जब हम आपको इतना अच्छा से प्यार करते हैं, इतना अच्छा आपके बारे में जानते हैं, इतना अच्छा से सब कुछ अवगत एहने हैं। तारीफ करे वाला हमरा दुल्हा चाही। बाप रे बाप, अहाँ के दुल्हा तो हमरो से सब बुद्धि में, सब कुछ में 100 गुना तेज होय के चाहिए। हाँ जीजाजी, भले हम कुमार जिंदगी मर जाए, लेकिन अगर कनी मनी कमी हो तो तैयो नहीं बियाह। तैयो नहीं बियाह करके नहीं। पूरा परफेक्ट चाहिए परफेक्ट हमरा। हाँ। परफेक्ट। चलो चलो चलो, परफेक्ट एकदम। आय हमरा बेटा के घर देखी आवे पला वाला है खटवलपुर से, हैं? ओहि दुखे हम पोति पाति दै छियै कुर्सी, हैं? कि गंदा ने एको रत्ती रहे कुर्सी, हैं? ओना कुटुमो सब की कहते, देखो तऽ साफ सुफ नहि करि के रखे। कनिया, ए कनिया। की भेल बाबूजी? कहलिए बौआ कतऽ गेल? बाबूजी, बउआ तऽ नहीं है घर पे, जाके देखो खोजथिन। ओन्ना के हम छोड़ा के कहि देलियै काल्हि, अरे तैयार भए के रखिए रहिए, काल्हि तोर कुटुम आवे वाला खटवलपुर इहे से। तऽ अपन बेटा के अथी बसा के रखले छथिन, हमरा की कहै छथिन? कहलियै चाय पानी आनि के रेडी करि देने छ ने? चाय पानी अखने हम खलका के रख दू। देखो आ, कुटुम एते फट छिना तू दए दियो बोलो। बाबूजी, चाय बनल छै, कुटुम एते ने तऽ खटका के तुरंत दऽ देबै। हाँ, टेंशन किया लै ओकरा छथिन? सेवा में कोनो कमी नहीं दियो, आ, नहीं तऽ कहते फलामा गाँव गेलियै, देखो तऽ सेबो पानी नहीं केला बोलो। बाबूजी, ई सब छोड़थिन ना, आ कहलिए जाके अपन बेटा के खोजथिन गा आगे। हम देखो, एकोटा बात नहीं सुने, लबड़पाना जे करते कुटुम खाली के तू सामने। घर में रह बुला खा, आ, ओकरा नहीं नहीं, तू तऽ समझा हम दे। करिए अपन यहाँ के जाओ। ओन्ना के कहने रहिए सरवा का कि तैयार भए के रह बोली, तोर कुटुम आवे वाला, आ देखो तऽ नहीं पता है के तो गेले छोरा नाच करी सब। लथिन, नाच के सबसे गांव के दिखा देथिन। हाँ हाँ, नाचे नहीं है। हमरा की कहै बता छथिन यौ? कुटुम पहुँचे वाला है, छोरा के तो गावे। तऽ हम की करबै? बेटा के सेट के रखथिन ना आगे, हम जाइ छी हटथिन। देखो देखो, छिलके है केना जेना मिर्गी के दौरा आबि गेल वो सार के। देखो, पहले हम कहि देलियै रे रे नहीं जइहे कतौ, आ तब देखो तऽ चलि गेलै, तब चलि गेलै। कुटुमो आबै वाला हेतै, जाइ छियै जाइ छियै टोला मोहल्ला देखै छियै कतौ हेतै ने तऽ मारि के लए के एबै तऽ, हँ? देखो तऽ देखो, नी पता है नी पता है सा एना नहि हेतै। हमरा अपने से जाय पड़त खोजै लए। ढोरबा रे, बौआ रे, कतौ गेलै रे? देखो आ, कतौ नहि नजर आबै छै रे। बौआ रे, ढोरबा छै रे। देखो, एको रति ने बात के गौर करे, एको रति ने, हैं? देखो तऽ एको रति टेंशन नहि ओकरा रे। बौआ ढोरबा रे, कतौ गेलै रे? देख। अरे खीर खाइला थारी देबै, दूध पियैला पारी देबो। अरे खीर खाइला थारी देबो, दूध पियैला पारी देबो। हो देबा, हो देबा, हो देबा गरमा गरम। बरहम बाबा हमरो करा द बिया, बरहम बाबा हमरो करा द बिया। खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा हो देबा गरमा गरम नित ढार। बरहम बाबा हमरो करा द बिया, बरहम बाबा हमरो करा द बिया। गाँव घर में सबके बियाह शादी भऽ गेल आइ, आ हमर बपथुरबा बाबू जे है हमरा खातिर कनको नहि सोचै है जे हमरा घोड़ा बेटाके बियाह केना होतै। आँय बुझियौ तऽ हमर संगतुरिया सबके कतेकके जे है बियाह शादी भऽ गेलै आ बालो बच्चा भऽ गेलै, आ हम अखने जे है कुमारेके कुमार पड़ल छी, छिछिया रहल छी, बौआ रहल छी का दोसर बहू देख कऽ हमरा सिहन्ता लगैए, आ से हमरा भऽ गया बाप जे हमरा बारेमे नहि सोचि रहल हँ। बुझियौ तऽ दर्शक बन्धु, एनामे केना होतै हमर दुनिया चलतै का, हमर परिवार केना बसतै? केना अहाँ सब कहबै हमरा बापके? कहबै आब बेटा छियै ओकर, हम अपने मुँह खोलि कऽ नहि कहि सकै छियै, हमरा शरम लगै है। लेकिन बापके बुझैके चाही ने जे बेटाके आखिर की चाही, आ से एको बेर नहि। कहती के जे बौआ तोरा बहू करैके मन होइ हौ कि नहि, कहियो नहि कहलकै, कहियो नहि कहलकै भोगिया, कहियो नहि। आ बुझियौ कतेक बातके हम सहू, कतेक बातके। अरे ढोरबा छै रे, रे ढोरबा देखो भरि के खोजि लेलियै, कतौ नहि भेटलै, कतौ नहि, कतौ गेलै चौरा, कोन चौरा चलै नहि पता भऽ गेलै। देखो तऽ आ कुटुम्ब आबि के बैठल हेतै, एको रत्ती ओहि छौड़ा के टेंशन नहि रहै। बाबू छहै। देखो देखो ई छौड़ा एतऽ रे, की कहै छ? ए, ए, ए। बच्चा, देखो, ए, तू एतऽ की करै छै रे? आँय? तू एतऽ की करै छै? की कहि रहल छी? हम तऽ ठंडा में बैसल छी का। ओ ठंडा बैठल छौ तऽ कुटुम्ब आबि कऽ बैठल लोक सब जे सड़क पर से दिस जाइ है इधर के ओर, सबके गिनती करै छै जे कै आदमी एलै कै आदमी गेलै। ओहो गिनतिये पर रह बुली, और तो तोरा कोनो काम नहि छौ बुली। कोन काम है हमरा? कोन काम? हाँ? कोन काम तोरा? घर अंगना नहि है रे, हाँ? तोरा बैठे ले की कहतौ? तकर तऽ लफुआ जाके बुआ। ओ बाबू हम घरे पर की करबै का? आँय? बुआ बात खत्म कर, तोर कुटुम्ब आवे वाला हो। कुटुम्ब आवे वाला है? हाँ रे देखी, बाप रे बाप। कोन कुटुम्ब आवे वाला है? कुटुम्ब तोहर देखे ले, तोरा देखे ले आवे हो कुटुम्ब। देखे ले किया है? हमर बियाह होतै से? देखो देखो एक एतना ने ज्ञान छै एकरा। अरे तोरा बियाह होय वाला हो। अरे बाप रे बाप, हमरा बियाह होय वाला है बाबू। हाँ तोरा बियाह होय वाला हो। नाम नाम हमरा बियाह होय वाला है, बियाह होय वाला है, बियाह वाला होय वाला है। बौआ पहिले तो सुतर, उतर उतर। बाबू हम श्यामा बनबै। देखा देखा तो हाँ साइयो बनिया। हमरा बाबू होतै। हाँ बाबू होतौ। बाबू भाई आज देखा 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 देखा। अरे बौआ रे बौआ रे गुरबे देखा। इएह दिन के तऽ हमरा इंतजार छलै जे बाबू हमरा कहिया कह दे जे बौआ तोरा हम बियाह करबौ। आँय लेकिन भगवान हमरा सुनि लेलक, सुनि लेलक भगवान हमरा दीनानाथ सुनि लेलक। हाँ सबके बियाह होइ छै बुझली, सबके बियाह छै, तोरो बियाह हेतौ बुझली। बुझली तू आबै वाला है बड़का घर के बुझली। हाँ। एतेक धनी के देतै, पैसा देतै, सोना चांदी देतै। बाबू। हाँ। आ हमरा तऽ बेर बेर मिर्गी आबि जाइ है कऽ। कहलू बौआ गोटी खा लिअ बुझली। हाँ। आ शहर नहि गोटी खेली तो बुझि जा फेर बियाह तोरा भड़कतो बुझली। हे सूरज भगवान कुटुम करिया तू हमरा मिर्गी के दौरा नहीं दीह, नहीं तऽ इहो कुटुम हमर भड़कि जायत, भड़कि जायत कुटुम। चली जा, चल, चली जा। हे हमरा अच्छा बताउ। कहलहुँ आबे में कोनो दिक्कतो भेल नहीं, रास्ता में? नहीं नहीं हमरा तो कोनो दिक्कत नहीं भेल, बहुत फर्स्ट क्लास लोया। आब तो रोड देखे छियै सौंसे भऽ गेलै रोड बुझलियै, हाँ। कोनो चीज के दिक्कते नहीं छै चलिए, रोड पर। चलिए, चलिए, बहुत- पिचिंग भऽ गेलै हाईवे। चलिए इसके लिए नीतीश कुमार जी को बहुत बहुत धन्यवाद दीजिए कि गांव घर टोला मोहल्ला सब जगह एकदम ओकरा की अपना गांव के मुखिया के। हाँ मुखिया वार्ड मेंबर सरपंच नीतीश मुखिया कुमार। बनाबै छै ने जी, रोड। जी, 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 हाँ। सरकार थोड़ी आबै छै देखै ला। अच्छा चलू, लेकिन उनको बहुत बड़ा योगदान खाली छै। सरकार सब वोट लेलक भए गेल। हाँ, भऽ जाइ छै। बुझलियै? हाँ, सही बात छै। अच्छा चलू, कहलू चलू सब टॉपिक छोड़ू, कहलू। सुनू ना जीजाजी, कहियो ने लड़का के देखबै ला कथी बात में अहाँ फसल छी? लड़का देखाउ ना, सही बात कहै छै। देखियौ हमर साली, देख। साली पता ना बीएससी केने छै, की बुझलियै? बीएससी केने छै तऽ ओकरा लए ओहने लड़का ने ढूंढबै। देखियौ हमर साली जे छै रूपवती, गुणवती, स्वभावती, ई सारा गुण गुण हमरा हाँ। साली में भरल छै। देखियौ तऽ एहने तऽ पुतोह हमहूँ चाहै छी कि मिल जात है। बड़ा सुख से रह बुझलियै हाँ। कोनो काम नहि करे पड़े आ, हमरो बेटा खुश रहत बुझलियै ठीक छै, हमहूँ सोचै छी कि तेहने हमरा जे सारू भाई होबऽके चाही, हमर सालीके दुल्हा एते मल्टी टैलेंटेड हेबाके चाही कि देख पड़ोसी न जर मरे, बुझलियै? आ देखी इहो ने हमर बेटा ककरो से कमो नहीं है बुझलियै। 3 गो डिग्री लेने है। अच्छा, 3 गो? हाँ, छोटका मेझला आ बड़का, बुझलियै? नहीं जादे पढ़ल बुझाइ छै। साली क्यों नहीं छोटका अरे, मेझला बड़का नहीं पढ़ल होते, यानी मैट्रिक इंटर बीए कैले होते से समझ। गॉड। अच्छा ठीक छै, ठीक छै। हमरा बेटा है ना आदमी। हाँ। पूरा गांव में खोजबे तऽ नहीं मिलत, बुझलियै? अच्छा, से एते संस्कार है, बुझलियै? ककरो से मुंह नहीं उठायत, बुझलियै? केतनो गार बात दए दत, ककरो से मुंह नहीं उठबै। बाबूजी। हाँ। ई सुनथिन ना, कहलिए कि हाँ। अते सुंदर छौरी हिनकर बेटा से बियाह करत, हमरा तऽ नहीं बुझ पड़ैया। हाँ, नहीं बियाह करते हमरा बेटा में की खराबी है? हैं? हैं? कोन हमर बेटा सुधर है कि मुंह नहीं है ओकरा? कथी के डिग्री लेल छै? चोरी चकारी के तऽ डिग्री लेल छै। देखो देखो चुपाना कन्या पोल खुज देते ते। अच्छा अच्छा ठीक छै, एक काम करू ना, नहीं हुआ तो लड़का के बोलाओ ना। कन्या। अच्छा, कनी निकलो के। खाली बौआ के बोला के आओ, बुझलियै? बौआ के? हाँ। अच्छा, कतऽ बताइन कर? घर में है, ओकरा आनलियै खोज के। अच्छा, तू झक कत्ता गेल नहीं गेल से निकाल। ढोरबा बौआ। हाँ भौजी। सुनो नी। की आइ भेल? हो, ई कोन कपड़ा पहिने छी अहाँ? भौजी। कुर्ता पजामा की भेल? कपड़ा कोनो खराब है का? आँय भगवान, कते सुंदर लागि रहल है, टोपी पहिरने छै, चश्मा पहिरने छियै। दुनिया सुधर जात लेकिन अहाँ नहीं सुधरत। कहलियै कि जाओ कुटुम आयल छै बाहर में, जाके भेंट घाट करूगा, लेकिन हमरा देखते से कुटुम? हाँ, लड़की आयल देखे ले। ओहो। कहलियै कि मिर्गी के दवाई खेलियै? मिर्गी के दवाई? हाँ। भौजी, उ तऽ खत्म भऽ गेलै का। खत्म भऽ गेलै? हाँ। हे भगवान, अखन किया बतबै छी हमरा? आगे किया नहि कहली हन? भूलि गेलै बाबू के बतेनाइ। अच्छा ठीक छै, सुन, कहलियै कि ओतऽ जाके बेसी लब लब नहि करब, की चुपचाप बैठल रहब आ कुछ पूछते जे तऽ एना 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 में हाँ ना में सर हिला देब, की बाकी ठीक है, भौजी। बाकी हम संभाल लेब। ठीक है, अहाँ जेना जे कोइ तेना हम करबै। हाँ। तेना जे करबै। ई सब कपड़ा भेष भूषा देख के छोड़िया के अहाँके छोड़ के भागि जायत। भौजी चल, तू हमरा संगे चल। चलू। अहाँ पीठ पर रहब खा। हाँ, कते दिन हम रहब पीठ पे खा रहा बियाह कर लेबै तैयो हम रहब पीठ पे खा से ये। जल्दी बुलाओ ना। कन्या। हटू ने भौजी। बाबू बाबू। अरे ई के तोरा कहलको ई कपड़ा पिन्है ले? तू बढ़िया वाला कपड़ा नहीं पिन्हती रे। बाबूजी, कुर्ता देखी। पजामा निकाल के भेज। खराब है से। ई खराब नहीं है रे, देखो साया जना लगे। बाबू, हमरा कोन छोरी से बियाह होतै? बौआ। आँय? हाँ, छोरी नहीं ने कही रे, इधर नाम कटे, इधर आ। उठिए उठिए। ए, ते बियाह मेरा है ना, आप क्यों बैठे हुए हैं? ए, बौआ। नहीं। हाथ धोइए। अरे Excuse अरे me. नहीं नहीं Excuse मजाक me. करै छै, कुछ नहीं। नहीं बौआ, ये आने घर देखी तो रहिलो आ तू ओकरे भगबै छी। उठ। ई कुटुम यहाँ छथिन? हाँ रे। सॉरी, गलती हो गया, गलती हो गया। कोनो बात के बुरा नहीं माना, बुझलियै? हैं? कनी बच्चा ने। बाबूजी, कहथिन ने गोर लगतै। अरे जीजाजी। हाँ। गोर लगै। अच्छा देखी। गोर लगाइ छी, गोर लगाइ छी। रे, एकरो गोर लाग। ई लड़की आके से बियाह होता तो दिमाग नहीं है। लड़की यहाँ छै? हाँ, ओकरा गोर लगै। अहाँ लड़की के क्या भेलियै? हम जीजा जीजा। तऽ गोर लगाइ छी जीजाजी। खुश रहो, नहीं तो खुश रहो, नहीं तो खुश रहो। तोहर जीजाजी ने लड़की के बाबू जीजा गोर लगै छी। देखी। भगवान। बड़ बुजुर्ग के गोर लगे के चाही ताकि हमर बियाह धूमधाम से भऽ जाए छोरी से। देखियौ देखियौ, इएह हमर लड़का भेल, बुझलियै? ढोरबा कुमार, ढोरबा कुमार। अरे देखिए अभिये तू नाम बोल ले, पूछतो तो हमरा रे। अरे तो पागल से पागल नजर आवे जीजाजी लड़का। नहीं पागल नहीं है, बात ई छै कि बियाह होय वाला है ना तऽ खुशी क्या खुशी है, बोलिए? खुशी से मंगन भेल है बेटा। जीजाजी, अच्छा सब बात मानलिए, लेकिन जे जे बात हम अहाँके कहने छी सबटा पूछियो। अच्छा ठीक है। कते पढ़ल लिखल इधर छै, आइए। की हुनर बौआ, इधर छै? इधर आइए। हाँ। बौआ, जे जे पूछतो ना सब जवाब दी है। अबली अब को नहीं जवाब देली तब बतेबो हम तोरा, बोली? ठीक है बाबू। आम समझा लबर नहीं बजिए। लड़का हमको नहीं पसंद है। अहाँ तऽ कहै छलियै कि बड नीक छै, चलू देखे लियो ना, पूछियो ना, कथी पूछबा? हाँ हाँ, पूछिए आए। पूछिए। अच्छा, इधर हम आइए। सब कुछ याद करके चला आया है। आपका क्वालिफिकेशन क्या है? क्वालिफिकेशन? हाँ। कॉल मेरा ठीक है, पानी दे रहा है उसमें। पापा मेरा हैंडल से चलाता है ना तो पानी भुआ भुआ गिरता है। अरे ऊ तोरा नहीं पूछे हो, बाप हो बाप। कह रहे हैं कॉल ठीक है कि चलते नहीं? हम, चलो। देखे देखे, एना नहीं करी, गोसाइयो ने साल आगे हाथ जोड़े जेना नहीं गोसाइयो। अरे तो ऐसा लड़का से हम शादी इधर करबै? आइए। आपका क्वालिफिकेशन हम पूछ रहे हैं, कॉल के बारे में नहीं पूछ रहे हैं। क्वालिफिकेशन हाँ। पूछियो ना कते पढ़ल लिखल छै वो भला की होता है बली बौआ पूछे छौ तू कते पढ़ल छही ओ पढ़ल के बात कहली हाँ गांव से लऽ के बाजार तक पढ़ल छियै कहलू ना बुझला हाँ। सब किछु पास छै हमर बौआ गाँव से लेके बाजार तक चरवाहा विद्यालय में सेहो गेल रहियै ओहिके बाद जे है आरी बारी वाला जे स्कूल छल कह सेहो में गेल रहियै तकर बाद जे है प्राथमिक विद्यालय गांव घर में रहै है जाहिमे खिचड़ी बटाइ है सेहो विद्यालय में गेल अरे रहियै ई अखनी बाजार में पढ़ै जीजाजी छी, बाजार चलो में। बिना मतलब के टाइम वेस्ट ना करू ठीक चलिए, ना पढ़ने- ऐसा चरवाहा विद्यालय में पढ़े वाला हाँ। अरे बुझा- ए, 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 चलिए। ए, एना नहि बताइए सरकार ए, एना नहि बताइए नहीं हमरा बेटा में की कमी छै बताओ अरे यहाँ के बेटा में कमी है कमी है नहीं करब की साथ कमी छै हाँ ए, देखिए, हाँ, देखिए, मैडम कौन चीज में कमी है आपको आँय? अरे पढ़ा लिखा नहीं हो ढंग से बात नहीं करने आता है क्या अरे में कमी है मेरा पा देखो सिक्स पैच का बॉडी है ए, मैं सलमान बात से खान काम नहीं चलै छै बुझलिए ना सलमान खान से कम नहीं हूँ एजुकेशन भी होना चाहिए ना इंसान के एजुकेशन हाँ लिया अरे वो कहै छौ भी नहीं पढ़ाइ उम्र पूछ रहा हाँ मेरा जो है आपको 13 बरस हो रहा है बताइए जान। एज पूछ रहे हो बरस? क्या बताइए पूछे आप क्या पूछे अरे एकर भौजाई के एकर बाप के त लगै छै कि घोर के पिला दे चलो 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 ठीक है ठीक है ठीक है नहीं देखिए बात सुनिए चला हमरा के चला बात ना मान किया करै छै अहाँ के लड़का नहीं पसंद है त हम किया रुकबै हाँ सुनिए ना अहाँ सबके लड़का हमरा नहीं पसंद यऽ हमर साली रूपवती गुणवती स्वभावती हाँ। मल्टी टैलेंटेड आ ओकरा हम अरे! ए देखियो अहाँ के साल के हम रानी जाय के रखब बुझलिए कोनो अरे चीज के देखियौ, दिक्कत देखियौ। नहीं हेतै कुछ जते अहाँ कहबै सब कुछ देबै 1 लाख कहबै तऽ 2 लाख देबै की बुझलियै 3 लाख अहाँ 1 लाख कहबै तऽ हम 2 लाख देबै अहाँ 5 लाख कहबै तऽ हम 10 लाख देबै हाँ अरे ओहिमे दर दुनिया में एक जा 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 बाबूजी जूता सुन ना जूता सुन ना जीजाजी कोन बीमारी छै जा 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 की भऽ गेलै जा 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 ई बेइज्जत कर दे की भऽ गेलै जीजाजी उठ हमरा तऽ मिर्गी आबै छै ना एक हम पढ़ले छै लेकिन आब मिर्गी आबै छै से भी आदमी ना तोरा करै छै कहने रहियो कि गोटी खा ले ला तू नहीं बात मानली बाबू हाँ जीजाजी खत्म हो गए छलै देखिए हे, नहीं, एना जबरदस्ती थोड़ी करल जाइ आप छै लोग देखिए आप लोग तो खामो खां घबरा गए ए? अरे हम जो है मिथिला के सलमान खान हुए अच्छा वर्मा कुमार ओहो सलमान खान के तो जूतो साफ करे वाला जैसा नहीं लागे छै नहीं, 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 हम नहीं। पेड़ सलमान खान छी वो बात नहीं है हाँ सलमान खान वो सलमान खान नहीं मैथिली के सलमान खान है हीरो हीरो सिक्स पैक मेरे पास भी है देख लीजिए अच्छा हाँ, होत है होत है सुन ना जीजाजी अहाँ की हमरा फंसा रहल छी की नहीं, नहीं, हम कहै छी कि हाँ। देखियो नहीं होइए तऽ केनाहितो कऽ के यहाँ भरन माने बात के भरिया के निकलू अपना सब अच्छा, ओना से ओना नहीं बात। चाहता तऽ अपना सब हाँ के- हाँ बोल देब हाँ टाइम हाँ। पे काटे करवा देखै छियै बार बार बैठाबै है बैठाबै है उठै छियै कि बैठा दे उठै छियै कि बैठा दे की बुझलियै? हाँ सही बात है सब जबरदस्ती हमरा शादियो करा देते बिल्कुल बिल्कुल केहन आदत छै एकर वएह सबके दुआरे हियाँ पर ओकरे तरह चलबै ओकरे हाँ में हाँ कहबै ठीक बुझलियै ठीक है हाँ। जीजाजी हे देखिए देखिए आप जो है ना पसंद है ना हाँ हाँ बहुत पसंद है बहुत आप जो है आप जो है ना सो सही में मैथिली के सलमान खान है समझे हम पसंद है हाँ। तो मेरा मांग है से सुन लीजिए हाँ एक बुलेट गाड़ी हमको मांग है अच्छा अच्छा हाँ आपको 5 लाख रुपया जी हाँ 5 भरी सोना हाँ है ना हाँ। उसके बाद जो है एगो प्लेटिना गाड़ी दे दीजिएगा देखा मेरा देखा चलेगा उसमें। अच्छा अच्छा देखो एकरा बात के कोनो गौर नहीं करी एकरा बात की गौर करियो आ, तू 5 लाख रुपया ले आ, आ, ले 10 लाख रुपया बोली 10 लाख हाँ 10 लाख एको रुपया नहीं होना चाहिए तोरा शादी करा देबो बोली खसा दू हम बुलेट पर चढ़ता गाड़ी पर चढ़ता कहलू एकरा बात के गौर नहीं करू बुझलिए ठीक। कोनो रुपया आर हम कुछो नहीं लबा के बुझलिए जे हाँ खुशी से दऽ देबे उ लऽ लेबे ठीक बुझलिए ठीक है सुन ना हम सब गोटी खत्म भए बुझियो कि बीमारी छै की लड़का के पास सुन ना लगे कि लड़का के माइग्रेन के प्रॉब्लम है देखिए कोनो बात के नहीं कोनो बात नहीं छै ओकरे कहे इंग्लिश में माइग्रेन भेलै कि हाँ। बात सुनियो ना भेलै कि ई शादी बियाह नहीं ने कहियो केने रे जिंदगी में कहियो शादी नहीं और केलकै ना तऽ उएह खुशी से हंसे लगला हमरा लगला आ, हमरा घर में रहते मिर्गी के गोटी तो हम खा लेतियै लेकिन आइ खत्म भऽ गेल रहै। देखियो बैठलियै जीजाजी चलू भऽ गेलै सुनिए हम लोग को नहीं शादी हाँ, बात सुनिए बात सुनिए मैडम हाँ मैडम क्या ले क्या ले बियाह मैडम से बोली बुझाइ है इहो बेर हमर बियाह नहि भेल क्या ले बियाह देखा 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 हे, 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 हे। देखा ले बियाह के ले बोली बियाह के ले भाग लो भाग गेलै बाबू त भाग तो नहीं त तोरा आरती करतौ ना आरती करतौ तोरा पहिले ने कहलियो रे बुआ गोटी खा लिया। बाबू गोटी खत्म भऽ जाइ छलै घरमे। और मांगी 10 लाख रुपया और बुलेट मांग। बुढ़बा ने फेर गेलो यो बेर बियाह तो नहीं ये चल जाथिन चचरी पर ओ ठीक रहत। हम जाइ छी नहि, हम एता नहि रहब। जा बुला सब गोचा हमरे पर झाड़ दो। बुझा आइ मन हमरा मनेले रहि गेल, दिल हमर ठंढाएले रहि गेल। कहलियै एहि बेर हमर बियाह शादी भऽ जायत का, लेकिन देखियौ चाल ठीक रहतो तब ने बियाह हेतौ। उएह कहलियै मिर्गी के दौरा एलै आ कुटुम छोड़ि कऽ भागि गेलै। आइ बाबू की भेलो? अब हमरा बियाह कहिया होतै? आई तो लड़की वाला तब ने बियाह हेतौ बुझली। आ ई तो दुख छै तऽ बियो नहि हेतौ हमरा लागै छै। ई जन्म में की अगलो जन्म सातो जन्म में नहीं होत हम कहै एहन बात किया कहै छियै हमरा बेटा के? बेटा के चाल ठीक किया? कोनो नेंगरी पेंगरी से कर दियो बियाह, लेली बोकी से कर देबे। ओकरो जाके कहते कि हमरा की कहै चार चक्का गाड़ी दऽ दियौ, हां हवाई जहाज दऽ दियौ। एने रे बदर खसुआ देवर के कारण हम सब बदनाम छी कम। बुझियौ बुझियौ ऐ भौजाइयो बात कहै है, बापो हमर बात कहै। हां नहीं करतौ रे। तारू धूपबत्ती लके लो ना अगरबत्ती अंदर से आ दिया दियौरी। ए तऽ हमर कहिया बियाह होतै? हमर तुरिया सबके बियाह शादी भऽ गेलै, धिया पुता कएगो भऽ गेलै। ओहो हमरा में कमी छै कि तोरा में कमी छौ? आ तऽ हमरे में कमी है। तऽ ई सरवा मिर्गी कहिया हमरा आवे लगलै से नहीं जाय। आय ओ किया ने हमरा ओ दवाई खुआ के ओकरा ठीक कऽ दै छै बीमारी के? आय देखी तोरा तऽ कते दवाई करवाबै छियै तैयो तऽ तोर ठीक नहि छौ मिर्गी रे। बाबूजी हाँ। एकटा चप्पल के माला बना लेथिन आ गला में दऽ देथिन। हे तू जादे बटर बटर कहै छौ हमरा बेटा हमरा, जा घर। बटर बटर करै छियै। बुला। एहन करा, एहन करा कोनो बढ़िया डॉक्टर लग चल बुझला। चल। हमरा देह में के बीमारी निकाल के तू अपना देह पर ल ल। हाँ देखो। हाँ। अच्छा लाल बे चल चल बुआ चल। है ना? हाँ चल। चल। देखो त कते निक लड़की रे, बताओ त हीरा जाने लगे चमकन चमचम करे आ तब चल गया छोड़ के। बुझाय है एहो बे हमर बियाह नहीं भेल। हाँ भने है अब तो। कुमारे जिंदगी बीताब की करबै आब बीमारी छै। नमस्कार श्रोता बंधु, हम छी ढोरवा और हम बुधनी फिर से आबि चुकल छी B K Maithili comedy YouTube channel पे। यदि नीक नीक वीडियो अपने सब देखला चाहे छी त बी के मैथिली चैनल के जे सब्सक्राइब करू, शेयर करू और नीक नीक वीडियो अपने सब देखल करू। जी दोस्तों, और हम बी के बिरंजन आप तमाम दर्शक बंधुबिन को गोर छुको प्रणाम करै छी। और देखियो अभी ढोड़वा जी, महान कलाकार ढोड़वा जी, महान कलाकार बुधनी जी, ईशा जी और मिस्टर कछुआ B K Maithili comedy channel पर अब प्रत्येक दिन मतलब अहाँ सबको हिनका वीडियो देखो के मिलत। तऽ इएह दुआरे जानदार, मजेदार, ट्विस्टदार, तऽ अहाँ सब नजर गराए रहू। और के साथ जय मिथिला, जय मैथिली।